देव उठान एकादशी अर्थात देवताके जगाबैवला दिन। आइ मिथिलामे चाहू आओर आनन्द आओर भक्तिमय माहौल छै। सब लोकनि भगवान विष्णुके निद्रासँ जगाबक आओर तुलसीसँ भगवान शालिग्रामके विवाहके उत्सव मना रहल छथि। धन्यवाद हो मिथिलाञ्चल, धन्य हो मिथिला मिथिलाञ्चल, अहाँके मनोरम संस्कृतिके कोटि कोटि नमन। एक बेर प्रेमसँ कहियो विष्णु भगवान की जय। साथमे आइ घर घरमे अष्टजल आओर अरिपन सब हो बनाबक परम्परा अइ आओर मिथिलानी सब 5 अङ्गना घूमि कऽ अरिपन देखै छथि। चलू हम अहाँ सबके ई देवउठान एकादशीके हम कथा मंत्र कहि रहल छी। एकादशी तिथिके जे भगवान विष्णुके पूजन अभिनन्दन करैत छथि ओ समस्त दुःखसँ मुक्त भऽ जन्म मरणके बन्धनसँ मुक्त भऽ जाइत छथि। विष्णु पुराणके अनुसार आषाढ़ महीनाके शुक्ल एकादशीके हरिशयनी एकादशी कहल जाइत अछि छैक। एहि दिन भगवान विष्णु 4 मासक लेल क्षीर सागरमे शयन करबाक लेल चलि जाइत छथि। 4 मासक पश्चात भगवान विष्णु कार्तिक शुक्ल एकादशीके जागैत छथि। ताहि कारणों कार्तिक एकादशीके देवोत्थान अर्थात देवताके जगाबय वाला तिथिके रूपमे मनेबाक प्रचलन पौराणिक कालसँ अछि। एहि एकादशीके तुलसी एकादशी सेहो कहल जाइत छैक। एहि दिन तुलसी विवाह सेहो आयोजन कयल जाइत अछि। आजुक दिन तुलसीजीके विवाह भगवान शालिग्रामसँ कराओल जाइत छनि। मान्यता अछि एहि तरहके आयोजनसँ सौभाग्य प्राप्ति होइत छै। एहन मान्यता अछि कि तुलसी शालिग्रामके विवाह करेलासँ ओहने पुण्य प्राप्त होइत छै जे माता पिता अपन पुत्रीके कन्यादानसँ पाबै छथि। एकटा पौराणिक कथा अनुसार भगवान विष्णु भाद्रपद मासक शुक्ल एकादशी के महापराक्रमी शंखासुर के नामक राक्षस के संहार विशाल युद्धक पश्चात कयने छलाह तथा थकान दूर करबाक लेल क्षीर सागर में जा सुति रहलाह आर 4 मासक बाद फेर जखन ओ उठला तऽ ओ दिन देवोत्थान एकादशी कहलाय लागल। एहि दिन भगवान विष्णु सपत्नीक आह्वान के विधि विधानसँ पूजन करबाक चाही। एहि दिन उपवास करबाक विशेष महत्व छैक। अग्नि पुराणक अनुसार एकादशी तिथि के उपवास बुद्धि शांति प्रदाता एवं संततिदायक होइत अछि। विष्णु पुराण में कहल गेल अछि कि कोनो कारणसँ चाहे लोभ के वशीभूत भऽ चाहे मोह के वशीभूत भऽ जे केओ एकादशी तिथि के भगवान विष्णु के पूजन अभिनंदन करैत छथि ओ समस्त दुःखसँ मुक्ति भऽ जन्म मरण के बंधनसँ मुक्ति भऽ जाइत छथि। ओतहि सनत कुमार एहि एकादशी के महत्वक वर्णन करैत लिखैत छथि जे व्यक्ति एकादशी व्रत या स्तुति करैत छथि ओ नरकक भोगी होइत छथि। जे व्यक्ति एकादशी व्रत या स्तुति नहि करैत छथि ओ नरकक भोगी होइत छथि। महर्षि कात्यायन के अनुसार जे व्यक्ति संतति सुख संपदा धन धान्य मुक्ति चाहैत छथि हुनका ई एकादशी के दिन विष्णु स्तुति शालिग्राम व तुलसी महिमा के पाठ अक्रिव्रत करबाक चाही। भगवान पुराणक अनुसार भगवान विष्णु के शयन कालक 4 मास में मांगलिक कार्य आयोजन निषेध होइत अछि। शास्त्रक अनुसार श्री हरि विष्णु एहि समय क्षीर सागर में शयन अवस्था में रहैत छथि तथा पृथ्वी एहि काल में रजस्वला रहैत छैक। तऽ अहाँ सब के बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब ई वीडियो देखलहुँ और ई चैनल के जरूर सब्सक्राइब करू। जय भगवान विष्णु, जय माँ जानकी, जय मिथिला।